ओ केते ब्यूटीफुल लगै छै हो वाओ। बड़ा मजाक करैत रहै छी तऽ। साचो अहाँ न बुझाइ छै स्वर्ग के परी। ओही लेखा बानर के मुंह बना के रहू आँय? देखू, एगो बात कहू, एते बात कहै छी ने तऽ हमरा बड़ा चिकन, लेकिन दाढ़ी मोच आ केश पर जाइ छी ने तऽ हमरा बड़ा दुख लगैत रहे। अहाँके कहै छी मोच दाढ़ी कटा लेबे लागी तऽ न। न देखलू हे, गोर लगी छी, कुछो बोलू लेकिन दाढ़ी मोच आ केश ए पर उंगली न उठाए प्लीज। ई मर्द के शान होइ छै आ हमरा कहियो देखब ने तऽ ओहिने देखब। विदेश जबै तैयो हम एहने जबै आ विदेश से आयब तैयो हम एहने आयब। देख लेब अहाँ आँख से। आँख वैसे तऽ पर बानर लेखा लगी छै। छोड़ू ना, बानर छै तऽ की भए गेलै? ओहि ओहि बानर के एते ब्यूटीफुल चांद वाली घर वाली मिल गेली तऽ की भए गेलै? आ एगो बात सुनू ना, माय बाबू कहाँ गेली? ओन्ही होते केनियो घूमे गेल। ओनी होते कोने घूमे गेल? हाँ। अहाँ के दिमाग ना काम करिए। कितने बारी कहलिए बाबू माय के अकेले न छोड़ू, ओकरा न देखाई छै। रियाज बन गेली ओकनी सबके साथी संग जे रोते ओन्ही टहल बुल करे। रियाज केने बन- चल जती? कहाँ चल गेल बे? कहीं ठोकरो न लाग जाए। तो ठोकर लाग जतै। चलो न सरिया के ना सुनै छै। हाँ। ए, सरिया के तनका चलो कि ना। केना भगवान अपने दुनू प्राणी के आन्हर कऽ देलकै, बड़ा गजब बात कऽ देलकै। केना ना एके गो बौआ भेलै आ तब केना ने केना आन्हर हो गेली, बड़ा गजब बात लगिए। चलो कि ना सरिया के। चली। बाल बुझाइ छै। ना, ई अपन जे भीस ना है। ए घरे चल अइली ना। हाँ, लग में चलेली। थमक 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 थमक, ये कथी है? की है? कथी है? हाँ, यह यह बुझाइ छै। एने आबू तऽ, एने आबू तऽ। ई धैले रहू कि ना? धैले छी, चलू। नहीं भाई मेरे फटक के नहीं है, बुझाइ छै आ गेली लग में। या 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 है के बाद ये ये फटक यही सामने आबो। हाँ हाँ, यही यही में आबो। यह फूल फूल अपन ये गाछी ना है। यह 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 में आबो तऽ यही में ना सुनै छी बुलकी वाली। घरे रे बौआ, घरे है कि केनहु गेल है? या बाबू, या छी। बौआ घरे छै? हाँ, या छी, या छी, आब एनी आब। रे बौआ। हाँ, एनी आब। तऽ चल गेल रहियै वएह न हौ अपने उ देवा भाई। हाँ हाँ, माय बनिया से ओकरे दूरा पकड़ बेटा। कहाँ चल जाए तो ऐसा तू उठू नहीं है, उठू नहीं। माय के बैठा था, बैठ, मैं नीचे बौआ बैठ। रे, कुर्सी के है ना? ये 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 बैठा। अच्छा अच्छा, थम। हाँ, ये कहाँ चल जाइत रहे छा? ताही तोर के नहीं हो। या या ही नीचा नहीं या या। मुल्की वाली ये में एने सेट के बैठो के ना। हाँ हाँ। ओना रे न बौआ, देखाइत रहे छा तो कहाँ चल जाइत रहे छा तू? एगो होइए अपने न। देवा भाई ना है। हाँ। ओकरे दूरा पर बैठी जब कहाँ जाओ दुनू प्राणी। तू ही नाय बढ़ के रहे, 5 बरस के भेले वही समय में दुनू प्राणी के आँख चल गेल। अब कथी करू, केना भगवान कऽ देलकी दुनू प्राणी के एके बेर आँख चौपट कऽ देलकै। ओ तो भगवान के कृपा रहलू जे 2 बीघा खेत अपना जे रहौ न, उहे बटैया लगा देलियै, आधा उपजा गेलौ जे तोहर केहुना जीवन एहि टोला के लोग सब केहुना मिल के तोरा पोस पाल दे। बुलकी वाली। हाँ। आब की वह बात है कि ना, 5 बरस के बौआ रहे तो दोनों कोई ना चौपट हो गए। हाँ रे बौआ, सही बात कही छौ। बाबू, तो वो बात सब छोड़ा, एगो जरूरी बात करे के रहले। बौआ। हाँ। कौन जरूरी बात रे बौआ? अब शादी में जे खर्च उर्च होइल हो हमरा शादी में, तो कर्जे से कैला है शादी, तब वो हाँ, कर्ज तो कहले रही जे महाजन सबसे कर्जा ले ले। तऽ कर्जे लेके कैले हमरा सुझाइ जे हम केकरो से मांगे जाइ हम बाते न खाली लगेली लैले तऽ तू ही। तब उ कर्जा सधावे के लागी अपन या तऽ घरारी बेचे पड़तै ई घर हाँ जे न तऽ घर खेत के आ जे खेत तऽ हम कथी सोचै छी बाबू हाँ ओ सब न बेच के हाँ 5 लाख रुपया तऽ कर्जा हेबे करे हाँ तऽ 5 लाख औरो लेके हम विदेश चल जाइ छी। विदेश जाए? हाँ, बात कऽ लेले छी हो एगो एजेंट से। तऽ मतारी से राय करे ने रे। 5 लाख, सुने ने, 5 लाख रुपया तिरबी ने तऽ वह हमें अच्छा कामो मिलतै विदेश में। आ 2 लाख के महीना है। ये तो बड्डो पैसा तो बढ़िया हो गए बउआ। ये बातें छोड़ ना, 2 महीना में उ निकल सुने ने जेतै। रे बउआ, आ कनियो हमर पुतहुआ जे है से बड़ा भला आदमी है। हे, बड़ा सुंदर है। हमरा दुनू प्राणी के तू विदेशो चल जेबी ना तो कोनो चीज के कमी न होए देती, से हम जानी छी। की वही लागे तो पढ़ल लिखल से शादी कैलियो। अरे बौआ, सहिए बात कही छौ। हमर कनिया न बड़ा संस्कारी है। तू बाहर चलियो जेबे न तैयो हमरा बड़ा चिकन से रखती हमर कनिया। गे माय, तोरा हम केना बतैयो, तोहर कन्या, तोहर पुतो संस्कारिये न चांद के टुकड़ा हो, बुझलही? ई बात तो सही। क्यों बाबू, तोहनी के आंख रहते न तब तोहनी कहता ये हमरा पुतो लेखा पूरा गांव में न है। लेकिन एक बात कहियो बउआ? हाँ। बोली से हम बुझ जाइ छी कि हमर पुतहुआ संस्कारी हो। अब आजो कोई लेखा हो कि ना? हाँ, कथी कहियो तऽ बाबू? हाँ रे बउआ। तऽ एजेंट से हम बात कऽ लेले छियो, बुझलहो? एजेंटे से हम अथी ले लेले छियै कर्जा। ए, एजेंट यानी कि तोरा पैसो देलकौ? हाँ, कर्जो उहे देले है आ सब कुछ हो गेलो। वीजा अब उहे कहैत रहले अभी 1-2 दिन में आवे वाला है। अगर आ गेलो वीजा तऽ आइ आ गेलो तऽ बिहान चल जेबो, बिहान आ गेलो तऽ परसू चल जेबो, लेकिन कहल कि आइए बिहान में अते, लेकिन न सुनै छै बुलकी वाली? हाँ। बउआ अब विदेश चल जतै। आई भी जा जती तो आइए, आ बिहान अती तो बिहान, यानी कि 2 से 3 दिन में बउआ अब चल जतै, तो एकर केना विचार है? हमर विचार तऽ न हब जाय देबे के। कहाँ जोती उ विदेश? एके गो तऽ हमरा बेटे हब, हमरा दुनू गोरे के सहारा। आ उ चल जती तऽ हमनी केना रहबै ह? आ उ जाही के है तऽ मतलब बिजनेसे करे के तऽ घरे न करती, खेत बेच ले, अपना घरे दुकान उकान खोल ले। एको तर्क तो सही है, लेकिन एक बात कही है। कथी? अब ये खेत रहली तो बउआ के ये अपना दुनू प्राणी के तो आंखें न है, बटैया लगा के देली तो उपजा ली तब न बउआ के आई खल के पील के। बाबू, बाबू, हाँ? एजेंट के फोन। ए, हाँ, हेलो, या प्रणाम सर, प्रणाम प्रणाम। हाँ, आ गेलियै वीसा, वीसा आ गेलो हमर। अरे बता, कहीं न जोर से ओहिमे बोलते तो हमहूँ सब सुनब। स्पीकर खराब है, रुका ना। ए, कहिया के? बिहाने जाइके बाबू, काठमांडू बिहाने जाए पड़ते। बिहान है? हाँ, परसों है फ्लाइट। सुनू के ना न सुनै छै, हे बौआ के जाहि दो। अच्छा ठीक है, लू ना तो हम कपड़ा उपड़ा से तब छै, बिहान भोरे निकल जाइ छै तऽ। जी जी जी, ठीक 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 है, लू अहाँ हमरा ओहिबे मिलब। जी जी, ठीक ठीक, लू, प्रणाम प्रणाम। ए, बाबू, सोचले रहलियै जे हो गेलो। आ न सुनै छै? हे, जाहि दो बौआ के। कैला हमर पुतोहु तऽ बड़ा सुंदर पकड़ा गेल है। आ दोसर में कथी, खेत बेच लेतै तऽ न ठीक होतै बबू? बौआ 3 साल में तऽ चलिए अती कमा के हैं? हो बाबू, यूरोप कंट्री है, यूरोप कंट्री बड़ा कमाई होइ छै। ए, हाँ। ओहि लागि न हम ओहि जा रहल छियो, जाय लागि ओते पागल होल छो। तऽ बाबू, सामानो सब किने के है कि बिहाने जाय के? हमरा अब एगो दूगो सामान तऽ चाही न। हाँ हाँ रे बौआ, हाँ रे बौआ। अब अभी अभी नहीं कुछो, लेकिन लेके तऽ हमरा जाय पड़तै कुछ मुछ। जा बौआ, हाँ रे बौआ। हम जाय छो, हम अपन कुछ शॉपिंग कर लेबै, कुछ किन लेबै की? जा, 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 कहियो सब कि किन। किछो चाही? आँय? कुछो चाही? ओ हमरा सबके कच्चा रे बौआ, लेकिन विदेश जाइए ना तो महीना में हमरा से 2 बेर बतियाए के तू दुनू प्राणी से हमरा। 2 बेरी देखो बाबू, ओहि बार काम में हम जा रहल छी तो तनका बिजीए काम है। अब जेती कोनी हमरा फुर्सत मिल गेलो ओतिए कोनी हम फोन करबो, बुझलौ? हाँ, तब फोन करिया लेकिन रे बौआ। पैसा पैसा के टेंशन न करिया, ओला पहुंचते तोरा तनका 1-2 महीना तनका दिक्कत होतै ओहि बार रहे में। हाँ, आ कनिया के हाथ में तो पैसा आबे कर। हाँ, तो ओकरा हम सब ओकरे महाजनी नाम से फरिया पठा लेतै। देबो। हाँ। हाँ। माय तोरा कुछो चाही? जाइ छी कुछ किने हम अपना लागे। रे बौआ हम तो ये कहबू न जो तू हमरा छोड़ के। तू कथी बोलैत रहे छै माय? आब न न न कर, आब आ गेलै वीसा त आब न न न न कर। ए जातरा पर। हाँ, हमर लाइफ के सवाल है। ना। तब अहूँ के सुनू ना, आबे कर दे आ तनका तोरा कनियो के पूछ लै छियो, कुछो एकरो चाही त। हाँ, कनिया के त अहूँ के कुछो चाही? हमरा न कुछ चाही। न कुछो चाही? ए चलो न किन दै छियै एगो दो साड़ी, न चाही? रे बौआ कमा के अइहे त किनिया ही किना। ठीक है, माई सबके ख्याल रखो, हम सामान ले लेब छियै एगो दूगो की। जाओ। बाबू आबै छियो। जा जा। काने वाला कोन बात ही कहो तो तनका हमरा, फिर तो हम चलिए अभी 3 साल। हैं? देखो एक बात कहै छी, पैसा पेठा होशियारी देखाय पड़ै छै। पैसा पेठाए तो बढ़िया से रख, बुझली? बाबू माई के ख्याल, बुझली ना? हमरा बाद माई बाबू के आँख अही छी, बुझली? माई बाबू के लाठी बन के रह, बुझली ना? माई बाबू के तनको महसूस न होय के चाही कि ओकर बेटा विदेश है, समझ में आयल? पैसा पेठाए बढ़िया से रख, तनका होशियारी से रह, बाबू माई के ख्याल रख। हम ये ए बैठू बिना घर सुनता लोग तुम केना रहो? मोबाइल पर अभी सब काम होइ छै, बुझली? हंसू तनका, हंसू हंसब की हंसू? हाँ, गुद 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 गुद। हाँ, मोबाइल पर वीडियो कॉल करब चाहो जी महाराज। अभी अभी विदेशो जाइ छै, जकरो न बुझाइत रहै छै कि हाँ विदेश है, देखै छी तनको बुझाइ छै विदेश है न, साफे न कमो रहै छै ना तऽ आगुए में छी, हेलो आगुए में छी। हाँ, एना हंसित रहो एनी टाइम, बुझली ना? बाबू माई के ख्याल रखब, हमर कहे के मतलब ये है। चलू लेट होइ छै, चलू। हाँ, अरे मेरी धनिया, चलू। देखो नीचा में अहाँ कानब ना, अहाँ कनबी तऽ औरो बाबू माई औरो कनतै, बुझली ना? समझ में आयल? तनका होशियारी से हम तो फोन करते रहबी एनी टाइम, बुझली? पैसे उठेबे करब। चलो चलो चलो। बाबू आब जाइ छियो। माई। हाँ रे बौआ। आब जाइ छियो। अरे बौआ कहाँ छै के ने? या छी माई। माई अरे बौआ ठीक से रहिए, बुझले ना? हम पैसा पेठबित रहबौ, बुझले? तनका अच्छा से रहिए, बाकी तोर पुतोह तो एबा छीते हो। बौआ रे जइहे ना बाहर में तो चिकन से रहिए, कोनो मतलब बोली उली कह दे तू ना तो बाहर आर में सह के रहे पड़ी छै। कोई बात नहीं माई, हम सह के रहबे, विदेश में सही पड़े छै ना माई। 3 साल के तो बात है, 3 साल में हम चलिए आबे, बुझले? जाइ छी माई की केकरो से झगड़ा उगड़ा न करिया, निमन से रहिया। ठीक माई, ले गोर लगी छी। बौआ रे न अथी हम कहे हमरा तो बड़ा करे जा पड़े हम माई निमन से रहिए रे बौआ। एना ना बोल माई, जाइ छी 3 साल में चलो। ठीक बाबू? हाँ रे बौआ। गोर लगी छी। बौआ रे। हाँ बाबू। सुने ना हे बौआ, लेकिन एगो बात याद रखी, जतिये बेरी फुर्सत मिल जातौ ना बौआ, हे ओते बेरी फोन करिया, कनिया के फोन करिया, कनिया हमरा देती फोन तो सुन ना बौआ। बाबू ठीक है, वही लागी टेंशन न करा, बुझला ना? 3 साल में हम चलिए आबे। हाँ तो 3 साल में चल। उनका ख्याल रखिया। हे? निमन से रहिए बाबू, निमन से रहिए। ठीक, जा, ला। जाओ। ख्याल रखिए के हम फोन करबो, पैसा पेठेबे करबो हाँ, के। हाँ, बाबू। न सुनै छै तनिका उठुक ना बुलकी वाली। ओते कहीं कमलक बोलो बौआ, जाइ छी तऽ तनिका आँय? खड़ा हो के ना। ओते न काने पड़ै छै, बाबू माय के ख्याल रखब, बुझली ना? कनिया। ओते समझैली तैयो कनिया। न कान। न कना, न कना ना। बाबू। तुरते चल अतै ना। ला। खुश ले माय। खुश रह। जा बौआ। लो। बौआ। हाँ बाबू। ए, निमन से रहिए बौआ, निमन से रहिए। ठीक है बाबू, ला ला, वो भी बैठा न जा, ओते दूर न जा। अरे बौआ, हम यहाँ तो तू चल। न जो भाई, न उतने दूर तक रह जो न वही। बौआ। हम चल जाइ छी, एते दूर बेकार। कनिया, कनिया, तनिका बौआ के तनिका रास्ता में तनिका रिया के ना। जाता। बाबू, जाइ छो, बाय बाय। जाओ बाबू। बैठा दो, बैठा बैठा। बैठ। चल। तब ओते दूर अहाँ कथी करे जाए है ना? जाउ ने तऽ निमन से। बाजार पर बस आयल गेल, ओहि हम चल जाइ छी अकेले। फेर कनि न काने पड़े है ओते। बाबू माय के ख्याल रखब, अच्छा से रहब, पैसा पेठायब तऽ बढ़िया से रखब, बुझली? जाइ छी। जाओ, बाय बाय।